काटि लेले। ये भौजी, अहाँ की बजै छियै यार? आय आइयो, हम कते दाँत काटि लेलियै? आँय? देखलियै। देखो ना, देखो ना, दाँत काटि लेलियै, मारे कते लगलै काटि से लेलियै? आय। हाँ। झूठ बजै छै, झूठ बजै छै। देखू सरजी, अखनी हम डिफॉल्ट दऽ देब, डिफॉल्ट दऽ देब अहाँ के ननद के। ओ नेमान। नहि नहि, हम डिफॉल्ट दऽ देब, डिफॉल्ट हम दऽ देब। ओ हमहूँ डिवोर्स चाहै छियै। बुढ़वा में क्या रहा? हमरा सबके सामने, हमरा सामने में केना मारै छी? नेमान, हमरा ई कथी भऽ रहल है? आँय? ई कथी भऽ रहल है? ना ना। हाँ? ओ लीला घर में चल, लीला युवा लीला चलै है। आय। तोरा पास बुद्धि नहीं छौ। ई ना बुढ़वा के, हम बुढ़वा नमान छी। एक बार फुटा। बुढ़वा नमान छी हम। रात को फुटा। है ना। घर घर हम जाइ छियै। ठुठना में लाठी पाइ देबो ठुठना में। हमरा लाठी कथी पर फुटना खा हमरा, पर फुटना। से आ एक एकटा बात कहियौ, की दिक्कत छै से। बैठू। बुझली? आराम से। की बात छै बात? लज्जा के लाज हमरा शरम ना नहि कहै। अहाँ भेल, नहीं लाई ले। अहाँ जाउ। देखै छै, ठुठना में लाठी कोइ देबो। ए, तोरा थुथना तोड़ि देब हम। टोला के लोग के कहे जुड़ाबी भोचिया सब औना टाटी घंटा होतै धैले फरकी घंटा। ये बाजी। जा। रघु ने बारी लगलै ये बाजी। दैबा रे दैबा, आइए। गोर लगै छै बाजी। खुश रहू। यहाँ से घर मेहमान आइखी ना? हाँ। नहीं ये भौजी, नहीं आइए भौजी, हमर बियाह के 8 दिन भऽ गेलै। पहिले बैसू। लेकिन आगे एको रति विचार नहीं है कि हमर ननद केना रहते बुढ़वा तार में के। ये तऽ बुढ़वा मनुख नहि छै, मारै पीटैया कोनो? हाँ? केहन मर्दवा से बियाह कर देलिए बुढ़वा से। हे भगवान, बुढ़वा छै तऽ की मनुख नहि छै उ? हाँ, अहाँके मारैया पीटैया, की करैया जे? बड़ दुख दे, हम फोनो में बात नहीं करू। देखिए, ये कुमार छलिए तऽ बतियाइ छलिए, बाप रे बा, ई अपना घर में अपने आग सुनगा के बुझाइयो लैया। हाँ। हम ओहि मर्दवा में नहीं रहब, हम ओहि मर्दवा में नहीं रहब। ओ नहीं रहल तऽ ई मरैया बेच दी हम दुनू साहेब आउ। हाँ, जतबा औकात रहे तेहन में कऽ देली ना। अहाँके कोन जरूरी है? जेना कुमार में अहाँ बतियाइ छलिए छौड़ा मर्दबा छौड़ी सबसे, तेना ससुरार आ बसली अहाँ, जे उसे कहत कहै छै वएह बतिया परमेश्वर भेल अहाँके लेल, बुझली? बूढ़ रहू, जुआन रहू, कहै छै लूल्हा रहू, लंगड़ा रहू। हाँ, हम केहन घर के छी? आइ मरैया में हम कहै छी झोपड़ी में हम कटै छी दिन कि नहि कटै छी? हम नहीं रहब। भेल हम की? आब ससुरा नहीं जायब। की भेल जे भाग के चलि गेलियै? की कहने होतै गाँव घर के लोग रे दाई? रे की कहने होतै? 15 कट्ठा जमीन बंधक धैलियै तऽ दूरा पर के कहै छी जे खर्च खिजामत बियाह में हम कैलियै। हैं? एक पैसा दहेज उ हमरा से नहीं लेले है ने मोहनमा। चुप ना, सुनू ना, हम की कहै छी गे दाय, गे दाय, जब जाइ छी हम सुतै ले, अते जोर जोर से करौटा मारैया, अते जोर जोर से देखियौ करौटा या मारैया। सुतला बाद फोप के नहीं कटै छै? हैं? ओ my God, हम कहै छै कोन पारा डिरी आबै है कोन, अच्छा क्या के उठ जाइ छै राति के, गे दाय बा, गे दाय बा। ई कोन बड़का बात भेलै? देखू सैह बात छियै, एक जगह रहबै ने तऽ ओकरा फोफ जे कटै छै, सुनैत सुनैत अहाँके कान के आदत भऽ जायत, बुझली? कोनो सुख नहीं हो ओहि घर वाला से, हमरा कोनो सुख नहीं। तऽ की करबै? दोसर करबै? दोसर करबै? बुढ़वा के कखनो डार दुखाए, कखनो माथा दुखाए, हम की करू नहीं करू? तऽ बूढ़ के शरीर भेलै, जात देबै, पीच देबै, तऽ ससार देबै, से से तऽ नहि भेल। हम तऽ जा चलि गेलिए कि सुख सुधारे के लागि गेलिए? जाँचे लगे सुख साधन। लोग कथी खातिर बियाह करे है भौजी? आँय? अखने कनि देर पहिले कहलियै भाई के जे जाउ पंडित जी से दिन देखबेबै, आ दिन उचरतै जदि तऽ देखै छी 10 दिन ला लऽ अबै आँय, आ फेर अपन बिदागरी कऽ देबै। नेमन बात, बेसी दिन तऽ रही नहि देतै। हम तऽ दूर दूर तक नहि सोचने छलियै। बहुते भऽ गेलै भौजी, बहुते भऽ गेलै। आब हम ओते नहि जायब तऽ नहि जायब, अहाँ कतबो कहबै तऽ हम नहि जायब। हँ, तऽ हमरा नहि कहू, हमर जते अवस्था रहै ते जते व्यवस्था रहै ते अहाँके बियाह कऽ देली। अबैया भाई तऽ कहियौ, ई सारा दुआ दिन देखलाबे गेलै। आँय, की करतै से नहीं जाने भगवान। आ ये भाग के लिए भर गाँव के लोग तऽ देखने होता अहाँके। देखो तऽ हम की करियै? आँय? आँय? लोग हमर ठिका लऽ के बैठल है, लोग हमर ठिका लऽ के बैठल है। हम आउ ना अपन घर? आँय, अपन नैहरा नहि आउ? ये तऽ इज्जत से छियै ने भाई, जाय तऽ से सनेस लऽ के तऽ अबै तऽ की कहै छै जे बजा हमरा के लऽ अबै। देखियौ भाभी, हमरा दुनिया से दारी से मतलब नहीं है। हमर घर छी कि नहीं छी? वाइए गेल। हाँ, जा। दाई हाँ भैया गोर लगे हाँ खुश रही। लागला चार बेर। ई ई की कह देला तू? अरे की कर देलियो भैया? पूरा दुनिया में वह बुढ़वा मिलल छला हमर बियाह करबै खातिर। अरे तो उ देखे में ना बूढ़ है आदमी, कहीं बूढ़ भेल हन, केहन बात करे छा? अलै त हम रास्ता पर रखो दे छी ने भर मोह बुझाय पीछे पीछे होतै। बताओ। दस गन भाग के अलै। भाग गेली हन? ना कान त कटा देलको मनसा। जी हो हमर इज्जत हम बचल भाग के छलै। चलि एलियै, हम आब नहीं जाबत। हां, एकटा हमरा साल के माथ पर, हमरा साल के माथ पर बैसल रही। अहाँ के साई है त हमरो भाई है, बुझलियै ना? ओ त रोक नहीं जाता, अहाँ से पहले हमरे भाई छल। तो तू की करबी? तो तू रे रही साय आप कह देली ना अपना घर में रहिता रहब ना। ना। हाँ हम नहीं रहब भैया, हो हम अतै रहब। बुझी आज पति बेटा छोट से हम अतै रहल छली। ओ आइ बड़ भऽ गेलै, बियाह शादी भए गेलै त हम पराई भऽ गेली। राजा रंग के बेटी रहे एतबा टा से तेवर में अपना बाप के घर में की सब जिंदगी भर रहलै हैं कि अपना साय घर गेलै? वएह ना। जहाँ रह जाबे त हमहूँ दू मंजिल पर चढ़ के चाय सुखैत रहलियै हैं। त अहाँ आइ एहि बरैया में रहै छी कि नहि रहै छी? अहाँके बात अलग यऽ, हमर बात अलग यऽ, बुझलियै ना? तू तऽ सनी लिबनी छे। बाप रे बाप। तोहर बाते अलग है। अच्छा सुन ना, सुन ना, लड़ाई झगड़ा की कर छौ, की करतह आब, की करबह? जेहन छेलै तेहन आब तोरा भाग्य जेहन मिलल, तू रहितौ ना घर में। मर्दबा तू तऽ अखन के सोचै छै, हम सोचै ओ छी भैया। मर्दबा ले जतै नेभनमा कि एकरा नहि ले जतै से नहि सोच। हाँ इहो बात सही है ना कि तोरा शादी में कितने कितने मतलब बेलना बेल के तकर बाद तोरा शादी कर लो तब। ओ भैया जब जाइ छियै हम सुतै ले तब सब एते जोर जोर से खड़ा डाल है, एते चुप ना। जोर जोर से खड़ा डाल है, हम कहलियै, लाज कोन धोने मारा नहि, की जाबै? लाज धोने नहि भाई के ई बात सब कहै छै। ई सब तऽ नहि कहू, चुप नहि ना। कहू अपना लाज भाई धोने के। छियै। तऽ ई सब बात बोले वाला चीज है, चुप बेवकूफ लड़की कहीं के। रे बहिन कहतै भाई के जे हमर साफ होब घिचैया हां आँय? अहाँ कहिनो दिमाग नहीं है आँय? बुझक आय ई बौका के हमरा कोन फायदा भेल? कहली जे बुढ़ारी में नीक जकाँ घिउढारी करब आ से धोथिया छोड़ि कऽ भागि गेल लहिरा। आय लहिरा छोड़ि कऽ भागि गेल, बौ से कोनो सुख भेलै? कहाँ जाइ छी? के छियै? उ छियै लगै छियै बिक्के भैया के साला। जा जीजा। आय की अहाँ बात करै छी यौ सरकार? बीक के हम बहिनोइ भेलियै। हँ तऽ सालो लागि जेबै तऽ की हो जेतै? सालो ने कलेबै। है। है चंदी भाई अपना बदमाशी करै छी, अहाँ बदमाशी करै छी। ए कनि घर देखा दिअ, घर देखा दिअ, बीके घर कतऽ है? अहाँ नहि देखने छियै? कथी लए? कहाँ देखने छियै, कहाँ देखने छियै? का सीधे है, कनिए दूर हियाँ से। सीधे है? हँ। चल चलू कन देखा दिअ। कथी भेल से? है की कहू अहाँके जे है खकता ही बहिन है जे छोड़ि कऽ भागि गेलन हमरा, बुझलहुँ? जे। आँय ई कथी लए बहू हम केलियै, कथी लए थर सगाइ केलियै हम? आँय हैया ई है बुढ़बा घर से लग देख कऽ जे है। भड़कतै तऽ केना हमर राज काज चलतै? आँय केना हमर दे दर दुनिया चलत? इएह भेलै। हाँ ये वाला घर है। चल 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 बुझियौ यौ ये साला वाला साहब नहि छियै भैया छियै। हौ। हैया यौ जीजा साला दियला। साहेब। नेमान हे निमान अहाँ आओ प्रिया। कुर्सी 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 आन के दे। बुझियौ हम बुझियौ। जाइ छी, हम बकरी के चराबै। आ जाओ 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 अहाँ बौआ, ठीक है, जाओ जाओ। के छलखिन हँ? ए अहाँ के गांव घर के है कि दोसरा के रहतै? तब किया किया आयल छलखिन हँ? वएह घर देखाबै ला आयल छलै। जा नेमान अहाँके घर नहीं देखल है? लिअ बैठू। बुझियौ ऐं 8 दिन तऽ बियाह के भेलै हँ। बैसू तऽ बैसू एते बड़का गली में भुतिया जाइ छै ना, बैसू भुतिया जाइ छै। बैसू, पानि दै छी। हाँ साला साहेब लाउ, लाउ, लाउ। मोटा राखू, एहिमे 2 किलो चाउर है, 2 किलो गुड़ है, बुझलियै? आ चूड़ा के लाइ अलग है, मुरलाई अलग है। बुझियो ठीक छै, ठीक छै, अहाँ बैसू पहिले। ई, बाप रे बाप रे। कहलहुँ कि अहाँके बहिन जे है हाँ। आँय झगड़ा झाँटी कऽ के जे भागि गेल हन, से किया? आँय अरे बाप। समझा बुझा के ना ओकरा रखे के चाही। देखियौ बुझाइ है बेग नेमान पानि दे, पानि दे। ला ला। आई बोरा में की आनलियै या? कहै ओहिमे कहली ने मुरही चूड़ा लाइ है गुड़ है। एहि सबके कोन जरूरी छलैया? देख सएह ना। आँय एते भारी। जाउ नोने बैसियौ ना, पुछियौ ने। ई बत दूर हमरा तऽ हम माथा काम नहि पूछै करत। छी अहाँके की कहू? हाँ किया अपना ननद के किया विवाह शादी हमरा संगे केलियै, किया केलियै? ई की कहू हम मेहमान, हमरा तो समझ में नहीं अबैया किछो। बुझली कहै छी धरै छी धान तऽ फूटैया लाबा। वएह ने समझ में नहीं आवे कि की हेतै नहीं हेतै। जानै छथिन हिन जे धिया पुता के लड़कमती छै, धिया उम्रे कते छी हमरा ननद के, तऽ कनि समझा बुझा के राखऽ के चाही ने हिनका। अखन तक हम जे बहू के सुख नहीं भेल परापत केली हन, बुझलहुँ? बहू के की संबंध होइ है, पति पत्नी के की रिश्ता होइ है, आ से अखन तक दुनू ने फरियलियै हन। बुझियौ कि हमरा लग में तऽ जेबे नहीं करै है। ई सब की बजै छी अहाँ नेमान? अंदर जाओ, अंदर जाओ। देखियो की प्राइवेट बात होते ये नहीं पैसो कहल जाइ है। नेमान। ठीक है, दूर आए बहुत समझू। कहली की भौजी? हाँ। कुछो नहीं कहलियै यहाँ के नॉलेज के, कुछो नहीं कहलियै। झगड़ा लड़ाई किछु भेलै जे भाग के चलि एलै यऽ? आँय? ओते नीक से ओछानि के झाड़ि कऽ, हाँ, खेंडा बिछा कऽ, हाँ। जाजिम के ओछा कऽ, आ जखने कि लग में गेलियै यहाँ के ननद के, हाँ। आ कहलियै एक राति कनि चुमा दू, ओछलियै आ से बे उठा कऽ एले बेले लऽ कऽ भागि गेलै। एतबे बात ला? हाँ। तैब रे तैब रे तैब रे तैब। अब घर वाला हम छियै तऽ हम नहि मांगबै, दोसरा तेसरा के मांगतै? आँय, के मांगतै? ये हमर अधिकार है कि नहीं? बाप रे बाप। आ फोन पर जे है कोनो छड़ा मर्दाबा के चुमा दैत रहे। फोन पर एना। हाँ, बुझियौ तऽ ई दोसरा के देतै आ हमरा नहीं देतै। यहाँ से लोग सब कहै है कि सबको बांटती है, हमको कहे डांटती है, तऽ से के डांट दै है, दोसरा के बांट दै है। नेमान हमरा नहीं कि समझ में अबै, हम की करू नहीं करू। तऽ समझैयौ। ये कतऽ गेली? ई मर्दबा कतऽ चलि गेल चुन परवा से नहीं जान। हाँ, की भेल? हे महाराज। भाई एकरो नहीं चैन रहे बुझाए, पता नहीं परेशान आत्मा के कुछ समझ में ना आवे। की भेल बोलू? बजा के बहिन से पूछियौ। हाँ। अब चाहैया की लाजे नेमान अहाँके नहीं कहलक? कहू तऽ आँय, सैं बह छी, कोनो दुख है सुख है सब किछु बतियाइ छी लोक, आँय? हाँ, तऽ- कहै छै घरवाला घरवाली से बड़का कोनो जीवन साथी या दोस्त भेलैया, नहि। सब बात लोक शेयर करै छी, बतियाइ छी, आँय? सुख सोगारत होइ छै। कथी हम खोल के कहू? नेमान एगो चुम्मा की दोनी मंगलकै तब मोबाइल पर दोसर दोसर छौड़ा के चुम्मा दैया, नेमान के किदन दाँते काट लेलकै। दै रे दै रे दै, बहुत रंग के बात होइ छै घरवाला घरवाली के बीच में। आब कहै छी नेमान बात से आन छी, एगो चुम्मे मांग देलकै तऽ कोन दिक्कत रहै, दऽ दितियै। आँय, दोसर छौड़ा के मोबाइल पर दैत रहै, चुम्मा चुम्मी करैत रहै, आ नेमान माय एगो चुम्मा मंगलकै तऽ फट से दाँत हबक लेलकै। दै रे दै। कथी कहलियै हम? कते दाँत काटि लेलियै ये भौजी? अहाँ की बजै छियै ये? आँय, आइयो हम कते दाँत काटि लेलहुँ अहाँके? देखलियै? देखो ना, देखो ना, दाँत काटि लेलहुँ, मारे कते लगलै काटि से लेलहुँ। आइ झूठ बजै छै, झूठ बजै छै। अखनी हम डिवोर्स दऽ देब, डिवोर्स दऽ देब अहाँके ननद के। ओ नेमान नहि नहि, हम डिवोर्स दऽ देब, डिवोर्स हम दऽ देब। ओ हमहूँ डिवोर्स चाहै छियै, दऽ दू यार, बुढ़वा में क्या रहत? हमरा सबके सामने हमरा सामने में केना मारै छी? नेमान हमरा ई कथी भऽ रहल है? आँ? ई कथी भऽ रहल है? ना ना हाँ? ओ लीला घर में चल, लीला युवा लीला चलै है। आय तोरा पास बुद्धि नहीं छौ। ई ना बुढ़वा के बुढ़वा नमान छी, एक बार फुटा। बुढ़वा नमान छी हम। राति कऽ फुटा। आइ ने, घर घर हम जाइ छियै। थुथना में लाठी कोइ देबो थुथना में। हमरा लाठी कथी पर फुटा खा हमरा, पर फुटा। से आ एक एकटा बात कहियौ की दिक्कत छै से। बैठू बुझली? आराम से। की बात छै? बाप लज्जा के लाज हमरा शरम ना हेबे कहै। करत। अहाँ जाके चलू। नहन नहि ले। अहाँ जाउ। देखै छै थुथना में लाठी कोइ देबो। ए, तोरा थुथना तोड़ि देब हम। तोरा थुथना तोड़ि देब। सुनै चलो।